कनिया माछ भागल पकड़ ना। सबटा तऽ भागबे कर छै, तहिया लिअ बनबू जल्दी जल्दी। बनबै छै की करू? देखै छै एकटा के अपना केना नहि यऽ। खाइ छै तऽ वाह वाह करै छै, कंठी के संठी लगा लेने छै आ बुझै छै बुझै कि अपनो आर के बनबै छै ने तऽ ओ नहि खाइ छै तऽ इहो लोक नहि खायत। गे ओहिना ने कहत नहि खाइ। गे, गन तोड़ै छै गे। कोन तोड़ै? ओहि दुनू कोन बहिनी माछ ओहिना गन्ध लागैत रहै छै। कोन माछ खौकी कनिया सँ गानली? बनबू जल्दी जल्दी, भागैया। वाह वाह, चल जाओ अंगना से, वाह वाह कर छी। जालो नहि यऽ, दुआरि पर जाके बैठ रहतै की हेतै? दीदी। बौआ। बुढ़वा। बुढ़वा यऽ। हेलो। माथा पर मोन धो कनिया, माथा पर मोन धो। अरे तोरी के कुछो भेलौ या तोरा? देखै छी ना। कथी मन खराब छौ? हमरा से बेसी तऽ तोहर खराब छौ। कथी भेलौ? वएह वएह करै छ, मन खराब छौ तऽ कहे गोटी लाबि देबौ। जकै छी ने चिकन ठोपी सका। कथी करै छै? देखै सुने में श्री देवी। आय। आ सबटा माछ आ धिया पुता। आय के ब ब ब ब ब माछ ललकै रौ? हँ, जो ने जो। अरे तोरी के तो दाय हमर दिन शुभ भऽ गेल। आ कनिया। हाँ बाबू। अरे तोरी के कतऽ से लौलहक? खेत में मारलिए बाबू, धान खेत में। आ अपने रही धान खेती में? हाँ बाबू। पानि अरे छलै ने, वएह खेत में तोरी छलै। कते सिलेबगर सिलेबगर माछ छै देख। अरे तोरी के नीक से छोड़बै ई छै ने। हाँ बाबू। नीक से लगबा एना के घस हेतै सब छूटतऽ। आ कनि सेंटर में काट या दाबह तऽ निकलि जेतै। बनबै छलियै ओहि बेर में ने। ए, रुआबा नहि करो, लाठी बाबू कोइ देबो ओकरा मुँह में। पठा हम देतै ने दुआरि पर। दुआरि पर बैठैया नहि, वएह वएह मन भटकाबैत रहैया। हेलो, वएह वएह करऽ लगैया। बाहर जो। बाबू। माथ हँ। एकरा कर से भुजि देबै। हम कहै छियै तैर केना कऽ। करब, तोरा सबके नहि हेतऽ। कहू। आइ काल्हि के धिया पुता बाबू के देखा देतै बनबै। ए सिखा दै छै तऽ नीक बात ने। ए, ठीके तऽ कहै छौ, तीरथ घुरि के लिअ 10 धाम 15 धाम आ 60 के गेलियै बैठे ले, ठीके तऽ कहै छौ। तऽ कथी भेलै तऽ? बुढ़बो खाइ छै तेना। बाबू केना खेबै, यहाँ तीरथ घुमि गेल छियै तऽ? केना नहि खेबै? तीरथ गेल छलियै हम पाप कटबै लए, जते जते पाप मोल लेने छली हाँ। सब गेल छली। नहि बाबू, अहाँके नहि दैये। ए, के मारै? कथी लए रहै छ नुरसुर नुरसुर करै छ वैष्णो आदमी? हमरा वैष्णो छै, हमरा महक लगैया। के कहलको हम वैष्णव छियै गे? के कहलको? आ तीरथ जाइए ते घुरै लए गेल रह काशी प्रयाग। हाँ। आ एकटा भभक नहि लगै छ माछ के आबि कऽ बैठल छ? बक भभक लागै। पपिया नहि तऽ। तोरे खानदान पपिया। ए ओ तऽ काशी गेल छलियै हम। ए वाह वाह, ओ लाठिए कोसि देब हम। वाह वाह करैया। नीके तऽ कहै छ। सुनै, ओतऽ गेल छलियै हम पाप धोइ लए, फेरो एलियै, खेबै पीबै, फेरो हेतै तऽ फेरो जेबै धोबै। ए एना माछ उछलै छ देह पर ये तऽ। तऽ कथी भेलै? बाबू। एगो छिया गो ई लेबै। पपिया भए गेलो ले। गो। एगो कथी लए ये तऽ तीरथ राखि घुरै लए देतै गेल बाबू। रहै गो? आ ले, हे? आ ई माछ जे छै अहाँ खातिर नहि छै, दुनू गोरा मात्रे खेबै हम दियादनी मिल कऽ। हैं? भागू जाउ। आर माछ हमरो आरके खाइ लए देब अहाँके, अहाँ नहि खाउ बाबू। ससुर नहि छियै हम? छियै तऽ अहाँ नहि खाउ आब। कैला बूढ़ बूढ़ तीरथ। ए, ए, नहि टोक। पपिया। हमरा टोक कहि नहि बीच में, कहि देलियौ। चारू तीरथ घुमि के आयल छी आ माछ खेलेलियै? तीरथ गेल छलियै पाप मेटबऽ। नहि। सब अथी सब सुना, हम सिखा देबऽ। बात बुझऽ ने, ससुर छियै तऽ आइ कए दिन के ई पकल आम छियै, कहिया तऽ नीक से खियाबऽ पियाबऽ। तू हटले रहै हमरा से, सटल आबैत रहैया। कहलियै कनिया अरे एना चंदन छै, रे। पहिले नीक से नाश भए गेल। माछ दिह, बुझलह? अरे चंदन माछ रे। हल्ला करत ना हल्ला। आइ तोरा हम बियाह देखा देबो ये। तोरे तोरा बाप के हम तोरे बाप के बियाह नहि अरे देखबो। चंदन रे, अरे ये नहीं, अरे ये अपन हल्ला बुढ़वा। करैया, चुप रहै। एकरा ओ माछ बता लए जी लागलै ओ। लड़ कर छै जी सहारा पानि पियै छै, माछ लए बैठल छी। सब काल हमरे कपाट बाबले मरे छै। ऐ हटले, वएह वएह करे। खाय के मन हेतै, खाय के मन हेतै सोढ़वा ना, वएह वएह करे। ले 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 ले। अरे बुढ़ बुझाइ छै इहो सबके नहि चढ़बै खाय छै देह पर। हाँ। करै छी। अरे बौआ, अरे तीरथ घुरि के एलै चारि धाम की भेलौ? की भेलौ? अरे हटले रह देखी घुन। गाँव। अरे कनिया एना करिए। छै चोरा देह पर जाइ छै। यौ यौ, सुनू तऽ। एकरा केला माछ में भिरा दै छियै? कहलिए बाबू तीरथ घुमि गेल छै, अहाँ माछ नहि खाउ तऽ कहै छै खेबै बुढ़बा। की की भेल ओ बाबा? सब हमरे मारे। बाबू। हाँ। तू कथी अब तू तीरथ गेल छल, हाँ। तोरा फेर मन भरिस गेल की? तऽ हमर हमरा मन के छलै भरल, हम तीरथ गेल छलहुँ पाप कटबै ला, आ पाप कटा के आयल। भौजी, सुनू। खायब। बाबा, आब की करबै, बूढ़ वृद्धा है। हम नहि देबै खाय लए, हम दुनू दियादनी बना के खायब। भौजी सुनू ना, आ बूढ़ वृद्धा छै ने, अगर मोने भरिस गेलै तऽ खम के खिया दियौ। आब कते दिन आ रहबे ई करतै? हमर असली बेटा छै ई, आ ई बकलेल। हाँ। तीरथ में एलै आ बूढ़ भेलै, माछ खेतै, पाप चढ़ेतै। गै मैया, आब उ कते दिन रहबे करतै? कते दिन तऽ माछ आब देखै छी माछ दिना भद्री। हाँ। बाबा गोड़ लागलै, जो ननो के गोड़ लागली है। खिया देब। हाँ। गदहा भैया। कहीं के। जेतै कोन ठीक छै? एनो हटै सिखाबी कने सुनै छै हे, एना करिए एकदम। रे माय। आँच अरे बुझला पपिया अरे। एकदम कड़ा के लोहिया भैया के सुनू ना, घिचा आब दिहऽ कतबो करबो उ नीचे। नहि मानतै। आ लोहिया एहिसँ बढ़िआँ एकरा घी खा के- दह। हाँ, आब कते दिन उ रहबे करतै? मैं गे कही ले की जोगे। चुप रे की नहीं चुप? की? छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। हमरा हम कहै छै सटके लए कऽ दौड़ै छै। तोर तोर ए, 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 बाबू। बाबू छोड़ दह। हमरा आब बूढ़ भेल ह तू, ओते तामस नहि राख। ला कनिया। एगे पाप खैर घर येते पाप के ही दे। फेरो फेरो हेबा चुना कनिया। अरे चंदन। कड़ा गरम भऽ छै कि नहि? छौड़ा ए रे। हाँ, एकदम कड़ा गरम हेता तऽ तेल धऽ दिअ कनि। हाँ भैया। नीचे। तोरा कथी ला बेकार में तिल के तार बनबै छह? छोड़ एगो दे ने, चुप खा दह। रहबे। तोरा मति भरस भए गेलौ रे। अरे चुप रहबे कि आबियो हम खुद तोरा देह हौ, सीधा करै बाबू। ला। हाँ। हमरा घर में रह देबा कि नहि रह देबा? रह देबो। तोरा खातिर देख माइयो ना तामस में है, हाँ। ओ तो भैयो तामस में है। ओकरा सब हमे एनाहिते तोहर चिचियाइत कोन रहै छै। सुनता मत चाहिए भरंड जाउ टुक टुक। बजा देबे हमरा, बजा देबे कि नहि बजा देबे? चुप, अरे तू हूँ चुप। छोड़ि दह ना। तू हूँ चुप। एगे ले चलिया ए। देखा पपिया कनिया। का पपिया का छोड़ दई अरे। आज तोरे आर कराबे अंगना में कि हमरे आर कराबे? ना, हमरा की कहै छै कह, हमी भाग आ बूढ़ वृद्धा आदमी छै, आइ छै काल्हि नहि छै, मरि जेतै। हेलो। अगर नीक छै वएह भगले तऽ खा दह। हेलो छोट कहिन चुप। ए देखा कनिया, हाँ। तेल एकदम गरम भऽ गेला। हाँ। बुझला कि ने? एहिमे की करियो, हल्दी नून मिला के जे तब मसाला कहै और छी। छ हाँ, हाँ। सब एकदम मिला के एकदम। बाबू आ, बैठ रहबै आ तब खेबू। नहीं आब पहिले देखो की बनेबह करबह, तब बोलो। ने। हाँ हाँ। मिला के एकदम हाँ। कमी नहीं हो सब। बाबू गो। हाँ। कहता एते टका पैसा खर्चा कए के लिया, ओते तीरथ घूम लिया, तब केना के फेर पाप कपार पकड़ लै छी? तोरा की जाइ छौ? मर हमर बाप छी। तोहर बाप के की जाइ छौ? हमर बाप तो ही छी। तऽ तोहर बाप के की जाइ छौ? बजा देबे हमरा कि दियौ हमरा? हाँ, हम और लाठी नहि छोड़ ना। लाठी चलि गेल लाठी छै। नहि ओकर छोड़ै। पैसा तू जे छ ना, हाँ, रुक। गाम में लोग की कहते? बड़ नीक कहता। अरे तो भागै छै। फटाफट मार। अगो बाप। की करबी कही? आइ हैया। देखी। अरे ए, तू धो हमर दियौ। चाचो गाम में से 5,000 के बोले आने ला। जो लाबेगा। चल त अपना। कनिया। हाँ, बाबू। भैया। तोरा है तोरा है राज भाई। आइए तोरा माछ खाय के। भागे भागे। भागै एतऽ से, हाँ, भाग। मने नहीं कर ना। हमरा आब देखा बाबू हे। रे चुप तू। तू सुना ना, आब बड़का बात हेतै अंगना में, आब खून खुनाबै हेतै तऽ बढ़िया हेतै ने तोरा? पहिले खा ने दे तब आया देख देखा लेबै गेलै सब पाँच कुछ। झाड़ै ला। जा दे पहिले आब उ खा दे। माछ तोरा काल भऽ गेलो। नहीं कुछ है तऽ पहिले खा दे तब अइहे, भौजी। देख लेबै। हाँ बौआ। समझाउ ने बाबू के। हम की अरे कहब? चुप है ना, पहिले चुप है कनिया। अपने तब बात के गोतने छै, देखै छियै ने। आब देखा भैया गेलै ओतऽ, कथी कथी ककरा आनतै, कथी करतै नहि करतै गाम में। तू रह देबा कि ने बाबू? तोरो आब तू तऽ सबके झगड़े के खाली लाठिए लगा मारबा मारदा। चुप चुप चुप, एक एक एक, एक मिनट रुकै ए, नीक से स्लेब गर से एकदम गरम लाल हुआ दिह बुझला। हाँ, बाबू। चूड़ा मुरही में मिला के लावे है एके। भौजी, ए ए कनिया। भाग कनिया। सुनू आ हे भौजी। हाँ। अकरा हाँ। आब तऽ बुझाइए गाँव में घर में विवाद हेबे करता। हाँ, हाँ। गाँवो में विवाद हेता। हाँ बुआ। हम एतबे कहै छियै, हम भैया और के माई के सम्हारै छियै। हाँ। यहाँ सब जल्दी एकरा बना के आ खिया दियौ। अभी मरतै कि जीतै, ई माछे खा के ई माछे ला तबाह छै। हम भैया सबके ओना सम्हारै छियै, यहाँ सब जते जल्दी होइए बना के खिया दियौ। हेतै बुआ, हाँ, हेतै। ये हम जाइ छी। हाँ। एकरा खिया दियौ। बौआ एनाहिते के हम बैठै छियै बुझलहक, एनाहिते के गरमा गरम लाबियो हमरा चूड़ी चूड़ा मुढ़ी। तऽ जाइ छी तब एते तोड़ि दै छी। एते बना लै छी। अच्छा ठीक छै, जल्दी हम बैसै छियै। एते दियौ, एते ताबे कनिया छोड़ि दै ए, छियै। कनी जल्दी छोड़ि देख दियौ, लेबै ओते एकरा बना देबै सबके। तकर बाद। चलू धोइ लेबै। पकड़ि दिअ। नहि, छोड़ि नहि, दियौ, पकड़ि बनेबै। ई बना कऽ अहाँ खिया दै छी। अच्छा। चलो कल पर चलू। पीढ़ियो ओतऽ सँ आयल छै। चलो कनिया। बापरे बा, डाँड़ो दुखाइया। हँ। आहा। आगे छोड़ि, आ बाप रे बा, खा नहि दै छै। जते दिन जियब तते दिन खायब, बाकी दिन ऊपरे जायब।